सब गोटे के प्रणाम। देखियौ श्यामा मंदिर आयल छी, अहाँ सबके देखा दै छी जे आइ जे छै से हमर जन्मदिवस छै। एकर अवसर पर जे छै से हम आइ श्यामा मंदिर मे एलियै जे भगवान के दर्शन करी। आइ एक दिन हमर जन्म भेल छलै, तऽ ओहि दुआरे जे छै से आइ हम भोरे भोरे स्नान ध्यान कऽ के एलियै या मंदिर। एतऽ जे छै से श्यामा मंदिर के प्रांगण छै। देखियौ अहाँ सबके देखबै छी, एतऽ श्यामा मंदिर छथिन, पूरा जे छै से अथी केने छै, ढकि ढुकि के राखि देने छै। जय श्यामा माय। देखियौ ओना तऽ कतौ फोटो छै, ऐतिहासिक मंदिर छै, फोटो खिचनाइ एलाउ नहि रहै छै, लेकिन कनि मनि जे छै से फोटो लोग खींच लै छै। देखै छी, देखियौ आयल छियै हमसब मंदिर। ठीक छै, हम जे छै से अहाँ सबके अगिला वीडियोमे भेटब। जय श्यामा माय।